पान त लगबी उठ! साला ये करते करते तो हमर दुकान के भट्ठा बैठा बैठा देले तू। उठ! का लगे पान के जा जा ऐसे भाग। जा, भाग। जाइ छी। साला ओ पान लगाबे ना जल्दी, हमरा लेट होय है। लगा दे ओकरा। लेट होइया। हां। रे भागले। जाइ छै। जा जा साला भैंसी चरोगा। हे पान लगाओ ना जल्दी, 1 घंटा के पान? बैठल छियै तो। पान लगाएब के? तो लगाओ ना, तो कथी हाथ एना ना करै छियै? नहीं बुझै छियै, हाथ पान लगाबे से पहले सब समाइत रहै छै की हाथ हाथ नहीं धोने छियै? धोइ नहीं छियै की? झाड़ा फिरे गेल छली तखन नहि धोइ लिया। माय ये तो बना जल्दी, बेसी बात नहीं बताओ तो। बात कई बदल कई आदमी की आदमी पदी छै। कहावत है, बात पर नहीं पदाओ कह के, बुझलिए? कहलिए कोन पान खाबै? फुल जर्दा वाला, एकदम जर्दा से टनाटन भरल वाला पान। जर्दा वाला पान अहूँ सब खाइ छियै? ए तो हम सब आदमी नहीं छियै। नहीं नहीं, ठीक ठीक। तब देखियौ। हाँ। ई पान है। हाँ। ई पान के हम पान जकाँ न लगबै छियै। कथी जकाँ लगबै छियै? ई पान के लगबै छी जेना बुझाइ छै कि गोरी के गाल रहै। हाँ। हाँ, तते प्रेम से लगबै छियै, बुझलियै ने? हाँ यौ, बेसी बात नहीं करू ना, लगाओ ना जल्दी। एकदम लगबै छी जल्दी। आ कहली है। कथी? कोन गाँव में घर हबा? छपरिया में। छपरिया कतऽ भेलै? या लगे में आई तो। अच्छा ठीके है, कतऽ घर रहू कोनो बात न है। कनी नीक से लगाओ, कनी मोट सा। तोरी के अहीं लगा ललू। तो अहाँ लगाओ ना। मोट से। हम कोनो पान वाली छी से तो। हम लगबी छी ना, हमर बाबा पुरखा पान के दुकान के की से की करल के तो आइ तक ले कुछो न भेलै यहाँ के। कहलकै की से कहू ना। कहलकै कथी, कोठा वाला घर चलिए बेच के खपरा वाला भ गेलै। से तो बहुत कह लेलकै, बाप रे बाप, ताली बजवा होय आब ते हिम्मत कोठा वाला बेच के खपरा वाला करे। नहीं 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 भाई, तब? हमरा ओहन हिम्मत नहीं है कि हम कोठा वाला बेच के आ कहलिए टूक वाला कसैली दारू की पूरा कतरनी वाला। टूक वाला, टूक वाला कनी बेसी बेसी बड़का वाला। आ सौंसे फाक धाजो। नहीं त काट के धरू ना, छोट एक मोट बात हमरा से जानै नहीं छियै, खियाई। अहाँ तऽ एगो पान खाइ छियै, हमरा बुझाइए अहाँ तऽ हमरा पूरे अथी कऽ दू। आ कोन कोन मसाला धरू? जे जे मसाला पान में धराय है उ रखो, आ कनी बेसी से राखो। अरे बा, सबे मसाला धऽ दू? हाँ सब है एकदम। कोन मौगी है जर्दा धऽ देबी कहीं बेहोश न भऽ जाए, चारू नाल चित न भऽ जाए। हो दादा, कहिया से पान खाही न खाही समझ में न अबै है। जे कौन कथी बड़बड़ाई छै? नहीं नहीं, पान लगबै छी ना। मुंह से तो तू पान वाला बुझेबे नहीं करी हो। अरे मुंह से कोई पान वाला लगी छै? मुंह से तो हम ना पान खाए वाली लगी छी। कनी प्रेम से बनावा हो। अरे प्रेम से बनाबे करै छी कि पूरे प्रेम धऽ के बनबै छियै। देखे में बड़ निमन लगी है। ए सुपारी गिर पड़ले। अरे के है ए पहले? अरे अच्छा रुक रे, तो तू कथी लिखाऊ, तू कथी कटेले रे? चॉकलेट चॉकलेट लाबे लिए। कैला? अमर तेज कर देले। रे सार, तोरे लगे दुकान कहने छियो। एके गो। हे भगवान, एना करू रे, पैसा निकालू त। पैसा पहले एकरा एना दे है कि प्लास्टिक में धर के? ना ना, हम बोरा में धक दू पान एना न दही त केना दही है? कितना रुपया दिया कहो ना? 25 रुपया लो। क्या माँ, ये 25 रुपया एगो पान के? वाह, आइए पान खाइ लिया। ए 15 रुपया में सब दिन खाइ छी तो। कत्ता? कत्ता दोसर पान वाला ला। तऽ अब अखन अही महा जाइ छली तऽ कहली अही पान वाला से लऽ लै छियै। सुनू ना, तो उ पान दै छै खाली खाली चूना या पान मिला के दै छै। पान अखन से ना, हम बहुत दिन से खाइ छी, बुझै छी पान केहन होइया, कथी कथी रखै हँ, तऽ केहन होइ छै? तऽ तऽ पेपरमेंट तऽ रखबे आ, नहि 25 करैया। रुपया लाउ। तऽ देते कहाँ देबै हल्ला 25 करी तऽ रुपया? बोनी खराब करै छै। 10 रुपया काटू। कथी? पहिले 10 रुपया काटू तब कह। 10 रुपया? हाँ। मुँह हवा चिकन। अहाँ से तऽ चिकन नहीं अये से हमरा दुकान पर हट जाओ। ले हम पान है, ना, ना, जिम्मेदारी है। तो 15 नहीं नहीं, रुपया जिम्मेदारी है, जब पान लगा लेली अब बगैर पैसे के चल जाइ छियै। तऽ ठीक है, 16 रुपया काटू लियौ। कथी? 16 रुपया। सोयाबीन किने आयल छी? पान किने आयल छी। पान किने से 1 रुपया 2 रुपया कथी 25 रुपया। ए, दिमाग खराब नहीं करो हमरा, बुझलियै? सुनू हम हमर बात सुनू। हम अपन भाई के विदाई बजा देब। ए कथी हम अहाँके अथी भाबो छी से अहाँ भाबो आ ताबो के बात नहीं, आप पैसा देब कि मन में आबा पैसा दू पैसा। पैसा तऽ देबै, अतऽ के जते पान वाला है सब हमरा चिन्है है, आ 10 रुपया से बेसी नहीं लै है। तै पर कोनो पान दुकान वाला अहाँ के पान न दैया की? कैला नहीं दै है? उ कैला तऽ हम कि अहाँ नहीं लै छी किचकिचिया? उ तऽ हम नहीं लै छियै। अहाँ नहीं लै छी, अहाँ के करू पैसा दिउ। 15 टका काटू चुपचाप। हाँ। काल से दू दू गो पान ल जाए। हाँ। हाँ। पैसा लाओ। लियो। जाओ। क्या मार गेल? ए? पैसा फिर दे देबे कि नहीं 35 रुपया? जाओ जाओ। हम के जैसे खा देब हम सब उठा के ला। जैसे कह दे जैसे अहाँ के कह दे चिल्ली कि न चिल्ली केहन पान दुकान वाला छी हम। असगरुआ पान दुकान वाला छी हम चिनै छी अहाँ हमरा चिनै छी कि नहीं चिनै हम छी? अहाँ के चिनै छी। ए, पूरा गांव हमरा से थुर थुर कांपे है। अहाँ से? हाँ। कम्पे करत की? कैला? चाहिले हब से। अहाँ के बड़ सब कोई के खा के बेईमानी करै छी। अहाँ के बड़ नागिन जगह चाल है तो। नागिन जगह चाल हमरा केला रहती नागिन जगह तो अहाँ के है। 35 रुपया देबै कि नहीं देबै? 35 को पाइयो न देब। हाय हाय दे। हाय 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 चोर आदमी धरो दैया। क्या मांगे? आके मन में की हबा? धर। 35 रुपया पर। कथी बुझै छियै? हमर जिम्मेदारी है। कथी? अहाँ हमर 35 रुपया राख लेलियै, अहाँके हैं? जिम्मेदारी है तो। हमरा दुकान ला के उल्टा चेर चेर के बैठ चिल्ली कि न चिल्ली है? केना नहीं चिल्ली? चिल्ली कि चिल्ली? हाँ, रे छोरा। कथी कहले के तो? कथी एने भेलै, छोरा कथी के हम भेलै, देख कथी लेबै। भेलै? रे छोरा, हाँ। तू दुकान पर ये कहिए ने ने मौगी के दुकान पर लबुझे। हम ले लिया। सार चमड़ा बिगाड़ देबू तोरा हम। नहीं नहीं ई कथी हमर घर में लाए से तो हमरा हे, लाज चुप। तो। लाज भी नहीं लगैया। अहाँ के लाज भी हे, हमरा कथी के लाज? 10 रुपया के पान 25 रुपया के अपने छै। मन के सामान चोरा के भागे छियै। तो। और अभी जब पुलिस के कह देब ना सीधे भीतरी में ल जाए। पुलिस ला तो हम जेबे ना तो हम की करबे से अहाँ जा। हाय किच किच करब अहाँ? कथी किच किच करबे? पान लाओ। जा। ए जो रे 1 रुपया दे। जो जो दुकान में दे। नहीं नहीं केना दे? हम नहीं बेचब पान। क्या मार ई पान हम कथी? पान नहीं खेबे तो केना रहबै? क्या मार गेलक रे सुगा? आ निकालू ना। अरे ए, पैसा रखियो। ना पैसा। रखो। ए निकाल। तो हम पान नहीं खेबे तो केना रहबै? निकाल हमरा दुकान पर से। रे कुत्ता रे बदल के ये कुत्ता ये कुत्ता मुंह में कोरी पुट जाओ। एते प्रेम से पान बनल के सब कुछ धा के एते तक कथा धा के अपने ठुइस ले। कैला ना ठुसो? रे कोरी केला नहीं फुट चल। तोरे फुट जातो कोरी। कुत्ती नहीं आने हमरा दुकान पर आके जमावड़ा करिया। ए तोरे दुकान है तो दुनिया भर के पान दुकान रे। जो ना दुनिया भर के दुकान पर हमरा दुकान पर की करे मुझे के? एते प्रेम से बनल के आ कोरी वाला खावा। कटा न कटा या के तोरा आग खाई नहीं सब खाई आबियो मुझे ना मालूम नहीं। ऐसी नहीं बात नहीं तो मुंह थोड़ी ना लोरी। अपने मने सुने भी मुंह ना ना हमार मुंह काटी बुटी दी नारियल तो तू देबे। तू नहीं देबा? नहीं नहीं देबा? नहीं देबै। तोरा तो लो। लो काहे दीदी अभी हमरा दुकान पर पान खाई पान सन के मुंह राख जाएगी। रे छोरा रे अरे सर अरे खेला हो जी थपड़ी मारी जे पान पान रहने लगी पान। सर पान के जे चिबा के जे थुकली हुआ एक दिन तोरा चिबा के थुक देबो हम। सुन ले कह दे छियै दुकान चलावे के हो त भला आदमी जगह दुकान चलो आ छौरी मौरी मौगी के जे दुकान पर जाबे देली ना सार दतमन जका चीर देबो। उ छोरी बाप चल गेलो। रे रे सारे आओ रे।